मौसम तो मस्त है। साला पावर हाउस भेटते कि नहीं भेटते छोड़ा। ए, की बात भैया? अरे ओ, विदेश से एला तहिया से एको बेर भेटो घाट नहीं कैला गा। रे तोरे भेंट करे जाइत रहलियो हम। हाँ हाँ, ओहने भेट गेलियो तऽ कह ने तोरे भेंट करे जाइ छलियो। देख ले छोड़ा, विदेशों में तोरा एते फोन हम केकरो नहीं कैलिए, अपन घर वाली तक नहीं कैलिए, से बात मालूम हो तोरा? तऽ से हम कहाँ कहै छियौ जे तू फोन फोन नहीं केला। आ देखी। लेकिन विदेश से एला तऽ कम से कम भाई के भेंट करतो हो रे, खर्चो पानी किछु करतो हो, सेहो कुछ नहीं। रे राइते में एली, तोरा मालूम है हो? हाँ। सब बात मालूम हो। तऽ राति में एला तऽ कथी हमर बड़ दूर घर है? रे राति में एली, थाकल रहली, तोर भौजी नहीं मानत दिलको, कतो निकल नहीं देलक, सेवा में लाग गेल। बुझलिए बुझलिए, अइया आबि कऽ तूहो कंजूस भऽ गेल लागा। अरे बाबा, कहिया हम कंजूस रहली रे? आब पहिले तऽ नहि रह लागा, लेकिन जेहन लक्षण देखै छियो, काल्हि एला अखनी तक में भेंट नहीं केला गा। ले, ई तोरा लागी ले लियो। ई हमरा लागी? पर्सनल। आ आब कह कथी खैबे, की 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 लियो के हो? ओ तू की खियबा से कह। रे तोरा जे जे खाए के हो से चल आई, भैया खिया देतो। घड़ी तऽ ठीक हो लेकिन। अरे विदेशी है। हाँ। आ ये नहीं किन्ने छियो हम। तऽ चल चल। अच्छा चल। आइ लेकिन खर्चा करऽ पड़तौ से बात। अरे पावर हाउस। हाँ? साला ई कौन के देवाल दे देने रे साला, इतने बड़के रोड, आ ई केकर घर है? ओ भैया, बुझलियो बुझलियो, ओ तू बेसी दिन विदेश रह गेला ना, ताहि दुआरे तोरा कनी अइया के नहीं निमन बुझाया। ओ सब दिन से ई देवाल है कि रास्ता पर थोड़ी है? रे एते बड़का रास्ता रे साला, विदेश में तो देखी तो पूरे हाँ, बुझ सुइत के गाड़ी चलबे सार, सुइत रहबे तो जगह में पहुंच जेबे। तऽ अपने- भाई अइया जे चले छी तो कत कोपर खपर हो तो सार गिर पड़बे तेना बुझाई रे। हाँ तऽ अइया बुझेबे करतो कि विदेश सन के अइया बुझे तो। ओ नो यार, अब हम कते दिन अइया बैठबे? आ जते बैठबो हम चैन से नहीं रहबो बुझाय भाई। कनी दिन जे रहबा ने तऽ एडजस्ट भऽ जेबह, बुझलो ने? आब की करबा? पोल देखी तऽ। आ पोल देख, रोडे में पड़ि गेलै, आब कथी कहै छौ? बैड लक यार, ई बैड लक हो के ई समाज कोनो काम के ना हो, आ तू सब ये रह के लेकिन सब काम चौपट के कथी छै। करी हम सब, कह न? अइया के नेता सब ने जे करे है से करे है, आ रह गेलै बात एकर जमीन ओतबी है तऽ कथी से करते कह? तोरा जकाँ कमाइत रहते विदेश में तऽ दोसरो जगह कीन लेते। रे आब हम एहि गांव में तो नहीं रहबो। आब देखी, एकदम हम कहि देने छियै, आ हमर कनियो कह रहले कि आब कोनो शहर उहर में रहब। तो बेटा दौआ सब- वाला भऽ गेल ने। आ, चल। हाँ, ओनिये रहब भाई, हम ओनिये जायब आब। ई जगह याद है भैया? पावर हाउस। हाँ। रे ओ एहने है, चल न, कथी करबा? ई जगह तोरा कहलियो, याद है कि नहीं? नहीं रे। नहीं है याद? आओ। रहे। ए तब चल न, चल, नहीं कुछ है, बकरी है तब। यार अजीब अजीब लागि रहल हूँ हमरा यार। तोरा अजीब लगतो अखनी किछु दिन, हम बुझै छियो। आ एकटा बात कहि दै छियो, इहे जगह ह जे ये तोरा एक बेर जे रह पकड़ के बन्हने, याद हो ने, जहिया जे ओकरा आम आम तोड़ लेने रह? घुरना काका के? हाँ। इहे घर है रे? तब कथी कहै छियो? ओ बाबू, बुढ़बा जिंदे है कि मर गेले? ओ जिंदे है जिंदे, लेकिन आप काम धंधा नहीं कर सके, बुझलो ने? रे कहाँ कतो दुकान देखे हो कि खुआ दिउ तोरा हम? उहे तऽ आप कुछ खियाबा। अरे पहिले जी का तऽ कहाँ कुछो देखबे नहीं करै छी हम। या गांव घर में तोरा एहने दुकान भेटता, बुझलो अच्छा ने? या तो हो दुकान। हाँ, एही में चल। चल। आ या देख। सब कहला दाना भैया काल्हि दऽ देबऽ पैसा, आ ई छौड़ाके उमेशबा के दी तऽ 6 महीना से ऊपर भऽ गेलै, 500 रुपया मात्रे है से नहि देलकै। तब हमरा उधारी बेचऽके मन नहि करैत रहे कि ई कते ढढर लिस्ट, तब हमर दोकान के पूंजी टूटि गेल, सामान सब नहि राख सकै छी हम। हाँ, कीन कऽ लाउ हम ना। देख ओ दुकाने में। साहब जी। हाँ। दियो, हमर भाई कथी कथी खाइ से दियो। अच्छा बैठ। की? सुन, बियर खेबे? आ बियर छोड़ा, अखनी थाकल छी, बुझलो ने? रेड बुल एगो निक कह दे। ए रेड बुल हल। दूगो दहा red bull. Red bull, red bull नहीं है। जा, रेड बुल नहीं है? अरे नहीं हम रेड फेंटा है, फेंटा, फेंटा दो। फेंटा? फेंटा ठंडा रहे है। तो नहीं है, सठल है, लाबऽ पड़तै। रे ठंडा कोनो चीज ना हो तोरा ला। वो कोन जगह में चले ले यार, एकटा ठंडा तक नहीं मिले। ओ गांव घर में एहने दुकान रहे, कथी करबो रे भैया? कहिया करते प्रगति? सब दिन गाँवे घरे रहते रे? हमू तो गाँव घर से शहर गेलिए ने कमाए। तो कैले ने रखे छो तो सब पूंजी के अभाव हो की? एना है, एक तऽ पूंजी के अभाव सेहो है, आ अखन ठंडा पूरा गिरल नहीं है ने, ताहि दुआरे ने आब लेबै। ओ देखो, सुनिए। भैया विदेश से आयल है अखनी, बुझलो ने? हाँ। आ कहलकै आइ खर्चा बर्चा करबै, तोरा दुकाने में न होता। ए, सिगरेट लाबा। अच्छा। गोल्ड फ्लैग लाबा। गोल्ड हम ओए फ्लैग? गोल्डे फ्लैग पियत रहली। गोल्ड फ्लैग सिगरेट ये कतऽ भेटतै? अजीब है यार तोरा। अब देखी, हम सिगरेट नहीं पीबा, बुझलो ने बात? तो गुटका है, रजनीगंधा लाओ। रजनीगंधा, अ, रजनीगंधा नहीं, ई कथी कहे, पान किंग है ई, अरे कथी यार। कहे, अमृत प्लस। तो तोरा जे खोजे कुछो हेबे नहीं कर, कथी है दुकान नहीं। खोलने छा? अमृत प्लस है, शिखर आई छै, ई सब लेबा तऽ है की? जिंदगी भर एहने रहता है ई, अइया ऊपर होए वाला ना हो तोरा सबके ये। हम बुझ गेलियो तो ये जेहे है सेहे खर्चा कर, बुझलो ने? आ खर्चा करे के मन हो तो ऐसे बड़का दुकान में चल न, जनकपुर चलब। ए, रजनीगंधा करबा? ना हो तोरा ला? रजनीगंधा नहीं है, ये गुटखा ई आई है आ शिखर आई से सिगरेट है। अच्छा, शिखर आइस हो? हाँ। शिखर आइस यादो ना है हमरा यार। आ जे हो तो। सूर्या ना हो? सूर्या न है। देखी। आ खाए वाला में कुछो न है बढ़िया? खाए वाला में कुरकुरे सब है, या है। ए, कुरकुरे सब तो धिया पुता के खाए वाला चीज भेल की भैया हो? रजनीगंधा ना हो? नहीं है रजनीगंधा। कथी हो तोरा लग हो, कथी से गुटखा या है, सिगरेट या ई है। कथी ई सब। नाम हो गुटका के, से कहवा ना। अमृत प्लस। दे, अमृत प्लस दे। क्या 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 रुपया के पाँच दिया? पाँच गो तो पाँच सात गो जे हो जे दे। बेसी कथी करवा ला बरू तू राख ले, बाद में खाइए, तू रख। आ सिगरेट, सिगरेटो दे। सिगरेट क्या को दिया? आ चॉकलेट में कौन निमन है? या एहन हो। फाइव स्टार हो। सेंटर फ्रूट सब है, ई कथी कहे है? एहन हो, देखो। राख न, हम तो अब की कहबे, हम दोस्त रजनीगंधा से नहीं खेबे नहीं करै छियै, खइयो। सिगरेट, सिगरेट क्या को दिया? ला न तो खा लिया ने। सिगरेट एगो ला। ला। कथी करबह, जे गांव घर में सेहे भेटतो ने। चोको अरे- पान, भिक्स चॉकलेट ई सब है। अरे भीख चॉकलेट मारो यार। ए, भैया। फाइव स्टार ना है? फाइव स्टार, फाइव स्टार ना है। ले चोको पान पान है, चोको चोको पान। पान दे। क्या को दिया चोको पान? नहीं नहीं, एगो कै दुगो खइबे? दुगो तो चोको पान। देखै छौ, ये सब खिया के तू कहै हाँ, छौ खर्चा बिल कर बिल दियो। कते भेल पे करू। अच्छा, आरो कुछ लेबे? आप कथी लेबा, कहलिए तो ये हेबे नहीं करे निमन सामान सब, तो कथी कहै छा? अरे ई अहिए के है? जा तने चिन्है छौ एकरा? देखो, तोरा चिन्हबो नहीं करे ह। हम ओ नीक जकाँ ये नहि जनरेटर पहचान है, ओ मोछ तोछ राखि लेने ताहि दुआरे तोरा नहीं चिन्हल, तखने से मतलब नहीं चिन्हला तू। ये जनरेटर छै। तो चिट्ठी वाला भैया छ हौ? हाँ। ए, अरे ई तो मोछ तो- उछ तो पायल नहि के चिन्हने छलियै। अरे हमहूँ नहि चिन्ह पौलियै। तो मोछ उछ बना के तो पूरे हमरो से पूरे बुझाइ छोरा ई। कथी करबा, गाँव घर में रहे ने आ तू विदेश में रहे छ। एते दिन विदेश कमा देल त केना के चिन्ह पबै? आई केस देखत, अतना टा के टिकी रहत या एते टा के भ गेल ह। रे, विदेशों में जे रहलियै अपन संस्कार नहीं भूललियै रे, अपन टिकी रखना ही रहलियै, तब ने एते बड़ के भेलै या। ला भैया। ई तऽ बहुत बढ़िया काम केला भैया, जे अपन संस्कार विदेशो में बचा के रखने चा, ओहिसे बड़का चीज कथी भऽ सकैया? रे, ओतबे नहीं, कमाबो के लिए बढ़िया। अच्छा। आर सब छोड़। हाँ। तू अपन सुना, की केना हो, शादी उदी कैले कि नहीं? हाँ भैया, तऽ हमरा बियाह भेला 3-4 साल भऽ गेल आ एगो बचबा है। हाँ। आ सब आनंदित छियै, बहुत बढ़िया छै, इहे दोकान चला कऽ। जीजा। हाँ। दीदी कहलकै कपड़ा धोए वाला साबुन दे लागी। कपड़ा धोअ वाला साबुन तऽ काल्हि खन रहिए दूटा देनही। तऽ कहै छलै दीदी बोले सठि गेलै, कपड़ा धोए कनि बेसी नहि, अभी तऽ आओर बढ़ि गेलै, हम आयल छी तऽ। कते कपड़ा खींचते ई सब समझ में नहीं अबे, की कहिया, इहे है अपना सबके गांव घर में बड़ खर्चा, बड़ खर्चा, कमाई कम आ खर्चा ज्यादा। साली छौ? अच्छा, हाँ हाँ हाँ, छोटकी है। कथी नाम है? हमर नाम, हमर नाम चांदनी। एने आओ, एने आओ। कुछो खा। ए, साली के कुछ दही। अरे जीजा छी हम अहाँ के। ए दा, चोकोपन लात कैटा हो, दू तीन गो दे। नहीं नहीं, हम खाए ला नहीं आयल छी, हम बस काम से आयल छी, सामान ले लागी। अरे तो जीजा ऊ है तो हमहू तो जीजा भेली। हमहूँ सब तऽ बुझलियै। मजाके करे वाला भेली ना। हम तो आरो विदेशिया छियै। बुझलियै, जीजा छी, लेकिन हुआ तऽ है हमर जीजा नहि जे है अपन जे अच्छा, उ तऽ बजबे नहि करै जल्दी, अहाँ सब एते बजबै। अरे ई कहिया बजलै या रे, छोटे से तो एकरा हम सब खोचार खोचार के बजै की रे? तऽ नहि, सही बात है के। आ देखू, अखनी भैया विदेश से आयल है, जे कहबै खर्चो करे लेल तैयार है। आउ ने, बैठू ने। नहि, हम नहि बैठब, अहीं सब बैठू। रे, चिन्हा परिचय करबै तब ने कतौ रास्ता पेरा देखब हमसब तऽ कहबै जनरेटर के साली है, बजा देब। हे, अब एते बात आगा बढ़त ना है तऽ बुझ राखू जीजा, हमरा साबुन हमरा चाही, हम लऽ के हम जायब। हम हते हंसी मजाक हम नहीं करछी, हमरा नहीं चाहिए ए, देख की है, अब गांव घर के है नहीं तो ओते नहीं चंचल स्वभाव के है कि अब कोनो चीज कहि देला त कनी पिता जाए है, से बात है। ला ई लऽ के जा। ठीक है। कथू है त आखिर में त हम सब मजाक नहीं वही ला हमरा कोनो तकलीफ नहीं। अब गांव घर में कनी होय है, लेडीज सब कनी पिता गेल बुझल कनी कम, से बात है। जे पिता है वो नरम भी रही भीतर से। उ त के करे साली लेकिन निमन हो। बढ़िया है। हाँ। पाई कते भेलो रे कह? पाई सब 55 रुपया भ गेल। हम्म। 55 रुपया ना। ले। खुला दह न त ई हमरा लेकर खुले नहीं। हाँ ओए तेरी यार खुला तक नहीं रहे हो तोरा सबके यार दुकान में की। अब एकर खुला हम कतऽ से दिअ अपने? एना कर। हाँ। 55 रुपया हो ना। हाँ। 45 तूहे रख ले। हम केना राखू? अच्छा चल। ओ ने राखन अखनी विदेश से आयल है भैया, केना चल, टेंशन ले खर्चा करे है बेसी। चल। हाँ, ठीक है, ठीक से बुझलिए या? कैला एहिमे एते उधारी बाकी है, देखियो दोकान खाली भऽ गेलै आ ई उधारी वाला सब एको गो पैसा नहि दऽ रहल है। तऽ हम जाइ छी तगेदा करऽ आ तगेदा कऽ कऽ जे पैसा झड़तै ताहि लऽ कऽ सामान लाबऽ पड़तै। सामान बहुत कम भऽ गेल है तऽ ओ सब लऽ कऽ हम जनकपुर से अबै छी। ताले अहाँ दोकान में बैठू आ कथी कहै सामान सब ओ बेचब। जनरेटर भाई। हाँ भैया। केना? ठीक है, ठीक है। अच्छा तो एगो सिगरेट पिया। अच्छा भैया गोल्फ अथी लऽ कऽ आयल छियै, लौने छियै तोरा लए, ओहि दिना जे कहने रह गोल गोल फ्लैग। गोल्ड फ्लैग। हाँ। रे ओहि टाइम में तो पिएबे नहीं कैले, आप कथी पिएबे, छोड़ हटा। तू ओहि दिना कहला तऽ हम लऽ कऽ एली। अब छोड़ दही, आप कोनो दोसर कोनो पिया। तऽ खुखरी आ खुखरी। खुखरी हो। हाँ। आ सुन ना बुआ, एगो बात तोरा पहिले खंगा दै छियो। हाँ। सिगरेटो the they, 8-10 गो उ गुटका जे हो। हाँ। उहो the they आ चाय पत्ती हो? हाँ है। आ चाय पत्तियो कहने, चाय पत्तियो कनिका the they. पाई कनिका खाता में लिख ले। खाता में? अभी ढोआ हमरा लग कनी कम ये भऽ गेल। उधार नहीं दे के है से कह दै छी पहिले। उधारी में तऽ सामान है, उधार नहीं दे के है। भैया देखे छ उधारी नहीं दिया दे उधार सामान। भऽ गेल, आब नहीं दे के है। हे कनिया, हम कोनो बाहर गांव के छियै? आ बाहरे के रहथिन तऽ पैसा दे के लेथिन ना। ऐसा कोनो हम व्यापार कर छियै, कोनो फ्रीए में नहीं हम लुटा देबनि। रे बाबा, हम फ्री में थोड़ी ना मांगि रहल छी। फ्री में नहीं देबनि, पैसा है तऽ लेथिन, तऽ जावे से। रे भाई, ई कोन दिन चलि एलै से कहता? काल्हि तक वाह वाह रहले ह, आइ कनिका कमी भऽ गेल, कड़की भऽ गेल तऽ दूर दूर छी छी करै छै। भैया उधारी दऽ दऽ कऽ तऽ सब फँसि गेलै, दै छै सामानो कम है आ ओहो लाबऽ के है, तही दुआरे बजै है कनिया। अच्छा तऽ ओ दिन बिसरि गेलै तू, जाहि दिना तू 55 रुपया रहलौ ह तऽ 45 रुपया फिरता दैत रहले ह, तऽ हम केना कहलियौ रे राखि ले भाई। अच्छा आँय? भैया, तू रे विदेश दिन सबके अभी भाई। तू विदेश से कमा के आयल रह, तोरा लग बेसी रह तऽ तू दऽ देला। आब तऽ हमरा तऽ दोकान में घटल है, पाइयो नहीं है आ हमरा लबै लए जाइके है, तऽ जतबे बिकायत हम ओही हिसाब से सामान लऽ के आयब। रे बुझि गेलौ, इन्वर्टर आ जनरेटर छै कि कथी छै। एना कर, तू सामान दे आ ई मोबाइल राखि ले, ले ई मोबाइल राखि ले। ई मोबाइल लऽ कऽ हम की करब भैया? अरे मोबाइल है तऽ मोबाइल लऽ के कथी करबे? तोर सामान के ढौआ कते भेलौ से कहत, ओहिसे बेसी के मोबाइल दऽ दै छियौ। अरे मोबाइल से नहीं देते, लेकिन मोबाइल संपत्ति है कि नहीं से कहता? संपत्ति तऽ है, मुदा हमरा चलबल नहीं होइया। ठीके है, कनिया चलौते। ल न लू मोबाइल दे हाथ। आ एगो बात सुन ले, हमरा घरे से कोई पूछा हतो तो ई नहीं कहे कि हम हमर मोबाइल है। हम कह देने छी घरवाली के हरा गेल है हमर मोबाइल। अच्छा ठीक। अच्छा सामान सामान दे, हम जाइ छी। अच्छा। रे ला जल्दी भैया, कर ला। ना। दऽ देली, सब चीज दऽ देली? हाँ, सब सामान धऽ देलियै। अच्छा ले, आ एगो बात बुझि राख, मोबाइल जे कहने छियौ, हाँ, हम परिवार के हमर नहीं मालूम होय। अच्छा होते होते, नहीं कोनो बात। देखियौ विदेश से जे आयल रहे तऽ हजारी हजारी खाली निकाले आ एके महीना जे एला भेलैया तऽ पंचटकियो नहीं निकललैया। एकरे कहै है, जब तक विदेश में रहल तऽ गुमान देखौलक लोक बड़ पैसा है बोलू, आ विदेश से अबिते फकीर भऽ जाइ है फकीर।